Back to my YouTube channel. अहाँ सबके हमर यूट्यूब चैनलमे स्वागत अछि। तऽ अहाँ सब केना छी? आशा करै छी अहाँ सब ठीक होबै, हमहूँ ठीक छी। तऽ अखन हम विराटनगर छी। तऽ भाभीके जे बाबू भेल छलै, आइ छठिहार यऽ, तऽ हमर ब्लॉगमे रहू कंटिन्यू, अहाँ सबके देखबै छी। तऽ अहाँ सबके बहुत कमेंट छला जे बाबूके की भेलैए भाभीके। तऽ बाबूके तऽ मन ठीक भऽ गेलै, भाभीके की मतलब बेटी भेल या कि बेटा? तऽ हम कहै छी बेटा भेल छै भाभीके। तऽ आइ छठिहार छै, आइ 6 दिन भऽ चुकलैए। आइ छठिहारमे की सब विध होइ छै, केना पूजबै छी, तऽ हम अहाँ सबके देखबै छी। बेसी भीड़ भाड़ नहि रखने छी, कियाकि बौआके कनि मन खराब होबऽके दुआरे ओते नहि केने छी। तऽ लेकिन विध सब होतै, हम अहाँ सबके देखाबै छी। तऽ आइ भाभीके आओर बाबूके सेहो पैर सब लगेतै। तखन वीडियोमे कंटिन्यू रहू, सब चीज देखाबै छी हमर वीडियोमे। आइ कथी छै? छोटा बाबूके बर्थडे। तऽ ई बुझै छै जे बाबूके आइ बर्थडे छी छठिहारमे। छोटा बाबूके देखली? छोटा बाबूके देखली? नीक लागल? तब बाबूके देखबै छी, प्यार रंगा रहल छै। से साउंड कम कर देने छी। बाबूके प्यार रंगा रहल छै। साउंड कम कर देने छियै। ए जीजाजी, तऽ सुन, ए तऽ सच बात बाजे लागल। छोटू छोटू पे काम चोर नंबर 1। काम करै छै। ई नहि करे छै, एकटा टॉल नहि करे। उठाबै ले तऽ आ मारबो का उ दिन हमरा बरसात दिन का आसे तासे पेट दुखा गेलै। ईसा न गए नहीं, मने एके फाइट त मारलियो। बजरा में ते हम सब विश्वासन करते रहिए मार। नहीं मुझे पेट में फुजो पकड़ के जाई छोरा। ला ला, रुक न रे। पैर रंगा गेल बाबूके ने। प्यार रंगा गेल। एगो टिका सुतल यऽ, ओकर पैर तैर रंगा गेल छै, तऽ बाबू सुतल छै। एखन साँझमे एतऽ दत्तनगरमे एखन बहुत ज्यादा मेघ लागि गेल यऽ। ई हमर बेटा छै, छोटा बेटा ने। बेटा, की भेलै बाबू? मम्मी नहि आबै छौ? एतै देखू कते मेघ लागि गेलैया, जबकि अखन 4 बाजि रहल छै साँझके। साँझके हवो सब बड़ भऽ रहल छै एखनका विराटनगर के मौसम। बाबू, आओ घर में आओ। अखन बाबूके सुता देने छी आओर भाभियो आराम करि रहल छथिन। भाभियो सुतल छथिन। जाइ छी हम किचनमे। आइ छठियार छै, तऽ माछ तऽ जब भी बनै छै तऽ हमर बहिने भीड़ रहल छै, तऽ माछ बना रहल यऽ। बहिन, छठियारमे तऽ माछ तऽ अनिवार्य रहै छै, तऽ इम्हर माछ तरा रहल यऽ। उम्हर आलू पड़ल, आलू परोड़के सब्जी बनिके रेडी छै। एम्हर दालि भात सब रेडी छै। एम्हर सब तरुआ सब कटायल छै, इहो सब छानऽके छै। की सब केना सब बनबै हमर बहिन, हम अहाँ सबके देखबै छी। नहि, एखन माछ तरि रहल छै। एकर माछ बहुत टेस्टी होइ छै एकर हाथसँ, जानबे करै छियै अहाँ सबके। जब भी बनाबै छै, हम कहै छी, एहि दुआरे माछ अबै छै तऽ सब बेर एकरे ड्यूटी पड़ै छै माछ बनाबऽके ने। तऽ आओर विध सब हेतै तऽ हम अहाँ सबके देखाबै छी। अखन खाना पूरा कम्प्लीट भऽ जायत, सेहो देखायत। हमर वीडियोमे कंटिन्यू रहू। पहिने दान दे, पहिने दान दहेज लिए तब दिए से के। पहले काजर नहीं लगा। हाँ, नहीं दिए, पहले दान दहेज लिए। सौरी धरा पहले लिए। आइ भाभी के अपन तिजोरी खाली करते नहीं है भाभी। और मेझली बहिन काजर सेक लेने छै, छोटकी बहिन दुनू मिलके। तऽ हम बौआके काजर पहिरा रहल छली। तऽ देख सकै छियै, सब जना कहै छथिन काजर पहिराबैसँ पहिने दक्षिणा देबऽवला। तऽ हमर भैया देखै छियै, ई बौआके नानी छियै, तऽ बौआ नानीके कोरामे छलै, तऽ हम वएह काजर पहिरा रहल छली। तऽ देखै छियै, काजर सेकाइ हमरा सबके सब तीनों बहिनके पर भैया पैसा देलखिन भाइजी। तऽ तीनों आदमीके पैसा देखिन। तऽ हम मेझली बहिनके हल्ला करै छली, ओ एतऽ नहि छला। देख सकै छियै, तऽ सबके दऽ रहल छथिन भाइजी पैसा। भैया मजाक करै छथिन जे छोटकी बहिनके जे हम पैसा नहि देब तोरा, बादमे देबो से कहिके, लेकिन ओकरो देलक बादमे। देख सकै छियै बाबूके काजर लगा देलाके बाद सब। ई समय बहुत नीक रहै छै लोकके, कते हँसी मजाक भेल। तऽ हमर मेझली बहिन पाछाँसँ आयल रहै छै, हमर मेझली बहिन, तऽ ओकरो सबके तीनू बहिनके हमरा सबके पैसा देलक। तऽ हम बौआके काजर लगाके रेडी कऽ देली। तऽ आब हमसब खाना छठिहारके देख सकै छी सब चीज छै एहिमे, 5 रङ्गके तरुआ, दालि, माछ, तरकारी। तऽ जे सब माछ खाइ छथिन हुनका सबके माछ पड़ै छै, आ जे सब नहि खाइ छथिन तऽ हुनका सबके नहि पड़ै छै। तऽ हमरा सबके भाभी खाइ छथिन ताहि दुआरे हुनका पड़लैए। देख से भाभीके बैसोमे कनि दिक्कत होइ छलै, अखन घाव हुनकर कनि तजे छलै, ताहि दुआरे बैसऽमे दिक्कत होइ छलै। तऽ देख सकै छियै ई जे छै तऽ ई आमके जे पातके बनल यऽ, तऽ एहिमे सब जते चीज भाभी खैथिन, तऽ दही हमर बहिन बाटीमे लऽ कऽ अबै, तऽ ओ डगरिन ला सब चीज ओहिमे से निकलै छै। तऽ हम सब चीज निकालै छलियै ओहिमे। तऽ देख सकै छियै सब चीज भऽ गेल। तऽ भाभी काजरके आओर सिन्दूरके टीका लगेलखिन, लगा रहल छथिन। तऽ भाभी पीढ़ीमे सेहो पूजलखिन, पूजिके देख सकै छियै तब काजर टीका लगा लेलखिन। आओर देखियौ बड़का बाबूके सुतायल जेतै झाँपिके बेन पर। तऽ ओतऽसँ दीप हटेली जे बाबू के सुतायत ओहि बेने पर सुततै, तब गोर लागिके उठेतै, ताहि दुआरे उठेथिन भाभी। ओहि लागी दीप हम मिझा देली, कैलाकि ओतऽ बच्चाके लऽ कऽ सुताबैमे दिक्कत होइतै कपड़ामे। ओतऽ दीप साइड कऽ देने छली। बहुतमे सब रङ्गके सबके विध होइए, तऽ हमरा सबके एम्हर एहने होइ छै। तऽ देख सकै छियै बाबूके एहिमे कपड़ामे लपेटि रहल छी। तऽ सब विध भऽ गेलाके बाद भाभीके बौआके कोरा लऽ कऽ खाना खाइ छलखिन। हुनका खाइमे कनि दिक्कत भऽ रहल छलै, तब सब जना कहै छलखिन कनि कनि सब चीज लऽ कऽ मुँह ऐठा लेबऽ लागी बाबूके कोरामे लऽ कऽ। तऽ हमरा सबके अखन कल सब नहि छुआइ छै, चूल्हा सब बड़ी दिन छुआयल। तऽ अखन छठिहार मात्र पूजाइ छै, बहुत के छुआ जाइए, लेकिन हमरा सबके अखन नहि छुआइ। देखू छठिहार पूजिके तऽ भाभी बाबूके भैजी लऽ लेलखिन, पप्पाके कोरामे गेल। तऽ आब हमरा सबके हेतै बाबूके राइ जमाइन निहुँचतै, तऽ ओहिके लागि हम आगि कयने छली। तऽ भाभी एलखिन आ बाबूके कोरामे लै छथिन। तऽ राइ जमाइन निहुँचि देली, तऽ ओकर बाद भाभी 5 बेर ओहिके नांगथिन। बाबूके कोरामे लऽ कऽ तब सब चीज भऽ गेलाके बाद भाभी सबके गोर लागि रहल छथिन। तऽ मम्मीके ओ भाभी अपन मम्मीके लगलखिन या पप्पाके जाइ छथिन गोर लागऽ। तऽ अहाँ सबके हमर ब्लॉग पसन्द अबैया तब नेक्स्ट ब्लॉगमे कब देखाय बाबू।